इतने पुछली कथी ले बोलेली गे फूलो? हाँ गे फूलो, कथी ले बोलेला है? गे माय, एगो बात जाने छी? हाँ गे दाय, बोल। भैया जे छो ने, गलरा ससुराल उजनी सा। ससुराल गेले है? हाँ, और उजनी सुरपुर वाली भाभी के बिदागरी के के नाम लगो। कने छै गे? अत्या नहीं छो। का? बासिलगढ़ सिवान छो ने, ओथे बैसल छे। अच्छा, बासिलगढ़ सिवान पर? हाँ। एक बार चल ने तो। सुन। हाँ। हमें सखी सहेली के बोला ले छिए। छठवा लोवा के बोला ले छिए। लाछुओ ने हेतै। हाँ गे बाबू, सही कहली। आ ता में तू दीप धान ला के चलि आ, बुझली? तुरंत गेलियो एलियो। जो जल्दी जा के आओ ने से। ठीके चल गेलियो। आहे चली आखा बढ़िया सहेलिया, ए रंग हरवा हरवा में तू है do, ए रंग हरवा हरवा में तू है do, ए आवा दुलारी है तारा नहीं मुलाकात ने दे। दूसरा बात, आनंद रह। बाप रे बाप, आइ बड़ा खुश देखै छियै तोरा हे। की कहब सखी, खुशी के बाते छे। हमर हमर भैया गेलै ने ससुराल। और उजनी सुरपुर वाली भाभी के जे छै ने, बिदागरी कर के नाम लके या। विदा के नाम लकैया? हाँ। कहाँ छै? देखे जा ने कहीं का। ए हमरा साथ में नहीं छे। तब कतऽ छै? अपन सिवान छै ने बासिलगढ़ के, वहे बैसल छै। अच्छा, ओकरा लम्बा विदा का के गीत नाद नहीं हेतै की? चुमायल बरायल नहीं जेतै की? जितने तो अकेले तीन गोटे चार गोटे चलि जेबह। माय कहाँ छ? माइयो छै ने। बोलाब ने। माय ठीक है के माँ आगे देली उठे दरिया के आबादी। हे रंग दे दैमा, हलन तो है ढो। हे रंग दे दैमा, हलन तो है ढो। हे आब आबादी गे, बेटी ने गेला देखो। हाँ। हेलो, एगे फूला। आय? एगे एना किया तुरंत? हमे अखनी तुरंत गेलियो ने। आय, एगे टेम ने लागे छै। गे शामो भेल न जाइ छै, ओतऽ कहै छै भैया भाभी की जे माय आर के की करै छै। अच्छा चल बाबू, चल एलिए ना। हाँ। चल हम दका चल, हम दका चल एबै। एक दादी, एक गप कहियो? हाँ गे दाय। अच्छा, जेने जेबही तो ओहिना मुंह बंद करने चलि जेबही। तोरा मुंह से हमरा बटगबनी सुनै के मन कर छै, बुझली? बटगबनी गाबने चल आ तुरंत चल, तुरंत आ। ठीके छै, चल। सातो साखी एगली रे दैबा, सातो साखी पहचानी पहचानी ने फूटल गगरिए रे। सातो सखी लगली रे दैवा, सातो सखी बिचाली बिचाली के फूटल गगरियो रे। सखी लगली रे दैवा, सातो सखी बिचाली बिचाली के फूटल गगरियो रे। सातो साखी एगली रे दैवा, सातो साखी पिछाली पिछाली के फूटल गगरियो रे। गे माँ, आगे भैया भाभी के नहि देखै छियै। एगे फूला। आ? एगे कहाँ कतौ देखै छियै गे? हे बगे। कने गे? प्रणाम भैया, प्रणाम भाभी। प्रणाम भाभी। गे my एने चो हमें गीत गाबै छियो। हां आ तामे तू चुमा। ठीके छै एगे दाय भोरो भेल जाइ छै। गाब गाब गीत गाब हे गे बाबू गीत गाब। ठीक है चल तू चल। सोने के रतनवा में हरी हरी दुनिया है, सोने के रतनवा में हरी हरी दुनिया है, चुमा बैल चलल माया पान है, चुमा बैल चलल माया पान है, जीविया है। ये खेला करी बुढ़िया। हो हमरा पा के तू मार देबो की? घुमरी लागलो या घुमरी। एक बात बता गे फूलो, आ ई चुमै तो बेटा पुतोह के हां कि बुढ़िया लह लह के अपने चुमै छोगी। एगे पगली बुढ़िया अरे पदवा पोता, अरे फालू के पोता मार दे एगे फूलो के। हमरा के मार देबो की? हां मिर्गी आवे छगे तोरा चाइल पर मारे छे गे। एगे फूलो की भेल गे? लोग चुम्बै छे बेटा पुतोह के कि अपने तू लहला के चुम्बै छी? एगे फूलो आ इते नहीं जानली किया चुमलिए। किया? पहले बुझे छी नहीं यार एकरा मिर्गी आवे लागे छो हमरा मार देलको। तो चुप चुप। एगे जाने छी आ बीन हमरा बियाह में छूट गेले है, कहलिए बेटे पुतोह में पूरा देबै गे। ओ तोरा बियाह में बीन छूट गेल रहे? हां गे दा। सोचली कि जब पुतोह के अथी में अपन क्या लेबै काम। हां गे बा। एगे लाज नहीं है तोरा बोले में? भौजी की कहे त हमर सोच केहन खेला करी छे। अच्छा ठीके छै दाय अब बढ़िया चुमेबी। अच्छा गाब गीत गाब। चुम्बैल चलली अम्मा सोहागिन, चुम्बैल चलली हो, चुम्बैल चलली अम्मा सोहागी, चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे। यो बुढ़िया के मर जेतौ। ओ छोड़ दो न यो। या मार के मारे छ तू ए एते? फूलो आ ई बुढ़िया गाम तो बेटा पुतोह के कि अपने दाम चल लह के गे? एगे एगे तोरा लाज शरम नहीं छौ? एक के पेट भर गेलो बके। हां एगे बाबू यो हो गेल छुटले रे गे। अब तू नहीं चुमेबी, अब तू खड़ा रह गीत गा हमरा के चुम जैसा कि चुम्ब। यो बीद छूटल रहो तब तो सिनुर दानो छूटले है तो। ओए पदवा पोता जो ने। चुम्बैल चलली चाची सोहागिन, चुम्बैल चलली हो, चुम्बैल चलली चाची सोहागिन, चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे ललना धीरे धीरे। चुम्बैल चलली फुआ सोहागिन, चुम्बैल चलली हो, चुम्बैल चलली फुआ सोहागिन, चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे बसरा धीरे धीरे। चुम्बैल चलली चाची सोहागिन, चुम्बैल चलली ओ, चुम्बैल चलली चाची सोहागिन, चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे बसरा धीरे धीरे। चुम्बैल चलली बाई सोहागिन, चुम्बैल चलली ओ, चुम्बैल चलली बाई सोहागिन, चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे बसरा धीरे धीरे। चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बजा बाबू रे। प्रणाम माँ। खुश रह खुश रह। गे माँ एगे माँ गे हां अथे तू मुँह कान देख ने ले। आय कहलियो पुतो के मुंह कानत है देख ने ले। एक बाबू ई गप त ठीके कहली, मुंह देखा ने। ए सखी, मैं कहै छी ने पहले गोर लगा दो तब ना मुंह देखता है। हाँ। ए भाभी चला दादी के गोर लग ला। मैंने सुनी बुढ़िया अस्थिर रवि समझली। आगे बाबू हम अस्थिरे छियो। प्रणाम माँ जी। आगे आगे ए फूलो। हाँ। ए या बुढ़िया के छान देलिए छोटका डेकची लेले या। ए फतवा ला शरम नहीं था, ला शरम नहीं था करती। यो यो सब बोले जैसे बतावत। देखे एगा बुढ़िया एगा तू कुछ बता त गरीब माता कुछ कर की आगे। एगे फूलो की कहबो की एगे पुतहुआ कोन छियै गे, के देखल गेलै गे से छुट्टी काट। चुप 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 लाज नहीं छौ हैं, तोरा लाज शरम नहीं छौ। देखे तोरा चुट्टी काटलक। एगे बाबू तब की रह गे? नहीं जी जेना तू औंठी हमरा देली कीन के, ओकरो my बाप देने हेतै प्रणाम कर में औंठी कर गेलो बुझली। की गिर गेलै गे? तब कहियो दती तभे ना, आज तक तो दूध के औंठियो बना के नहीं दलिए। एगे फूला आ एगे बाबू मुंह देखाता। ठीक है सखी मैं के मुंह देखा दो। आगे माइक माइक की बोलो रे? आगे माइक एगे एगे फूला उता चाट मत बच। चुप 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 बुढ़िया। मुंह का तोड़ दे। एगे तोरा चाट बतेल को कहलकै की से कहियो माँ जी के 500 रुपया मुंह देखा लेबै। 500 तें हाथ जना केलको। एगे फूला आ एगे तू 500 कहै छी, एगे हम अपना पुतहुआ के 5100 देबै गे मुंह देखा ने गे। 5100? आगे। ए भाभी 5100 मुंह देखाई देता। आगे मागे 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 मा की भेलो गे? एगे के परियारी गे के देखे लगेले जन पिटा गे। की भेलो गे? एगे ए कनिया के तया कोन फरल। चुप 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 कथे दे दवा के समझली। एगे तोरा जे बिदागरी के नाम लगो हमर पप्पा त गाम के आमे देखे के लिए आइलो रहे तो लोग की के शर्म से आंख मिल ले छै, तू की करी रहे? एगे आ ता के जमाना में हां एगे आंख खोल के सब के नहर नहर देखे रहिए गे। केना क्या गे? केना? एगे पूरा उगार दे रे ने त पूरा। एगे मां सुनी हां बढ़िया से मुंह देखबै छौ आशीर्वाद पुतो के दिए ने त की कहे तो पुतो हमार सौस केहन हार जाय छै त केना केना कुछ कहै छै। अच्छा ठीके छै। ए बढ़िया से मुंह देखा दो अबरी। ठीके छै। के फूलो हां गे मां बड़ सुंदर छौ। आशीर्वाद आ दे देली। हां एगे बाबू आशीर्वाद कौने देलिए गे। एगे ए कन्या जुग जुग जिया भर छप्पर फरिया। एगे फूला आ चल लेट भए गेलो। ठीके छै चल कबरो घर सजबे पड़तो। आहे चल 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 हे है भाभी जी हे तो हमारा जे धरन चालन हे तो हमारा ये धरन चालन हे चल भाभी जी हे तो हमारा जे धरन रे गे। ए फुलकी देवी। हेलो। ए गोलकी देवी। अच्छा एगो गप बताब, हमर भैया भाभी जे गौना क्या कैले है हाँ। त मोटकी जे सब मांगलक सब कुछ दे देलिए। हाँ है, हमें अपना भैया भाभी के बियाह में देलिए। देने रहिए ने। हां हम आज आज ओकर भैया भाभी अइलै या तीनों बहन में ककरो पुछलकै एको बेर ना पुछलकै। हे सखी की लभो नहीं लभो एगो दूब के औंठियो ले पुछलकै अभी तक नहीं पुछलकै। तोरा कह दै छियौ आइ के बाद ओकरा साथ में तीनों बहन में कोई न रहबै बुझल ने। अलग अलग बात जेबै घास ले आ नहि जे जेबह हमरा सासु कटि दियौ। नहीं ना ठीके छै ठीके छै अगर चलि गेलौ आइ के बाद तोरा नहि बजेबौ आ तोरो नहि बजेबौ बुझल ने। ठीक है चलो। ए सब तो हमरा कोन से चलि गेलै आ तू तीनों टा फुसुर फुसुर की बात करे छो? ए ओकरा से पूछो गोलकी देवी से। ए गोलकी देवी एना आबो। ए सखी की बात छै तोरा के गाल में फूलेने छो? ए उ लंकी देवी से पूछा है उ लंकी देवी। अच्छा ठीके छै। ए छटकी ओकरा से ओकरा से तू कहै छो ओकर नाम ओ कहै छै ओकर नाम। ठीके छै। ए सखी की बात छै तोरा के पूरा रुसल बात नहीं रहते बात से बताओ त की बात? हमरा भैया भाभी के गौना का के भैया भाभी अइले हमर। हां जे सब मांगला सब कुछ तोरा दे देलियो। हां देलियो ने हां कि नहीं देलियो? हां देलो देलियो। आज तोर भैया भाभी गौना का के लाया एको बेर पुछला तीनों सखी में चारों सखी में कोई सखी हमर भैया भाभी है दल के सामान नहीं लेबो तोरा के देखियो ला देखियो दला भी तो। देखो सखी तू तो साथे में छो भैया के चुमेलिए बरेलिए गोर धोलिए कम से कम है नहीं कुछ त 10 गो रुपया दे दे छिए नहीं रे रुपया तो दू के औंठियो दे दे छिए कुछो देलकै हमरा। कथी ले झूठ बोले छ बुझै छै की कहबै ने तीनों सखी में कोई हमरा से ले लेतै छीन लेतै नहीं छीन सकै। हमें झूठ नहीं बोले छी सच कहै छी हमरा कुछो नहीं देलकै। तोरा विश्वास नहीं छ? हम अपन कसम खा के कहै छी कुछो न हमरा देलकै। सही तब ए गोलकी देवी जाने छौ ई त कहै छै कुछो न देलकै। कुछो न देलकै सखी कुछो न देलकै हमरा गोर धोबाय में बुझलो नहीं भैया देलकै नहीं भाभी देलकै। अच्छा एगो बात बताओ एगो हमरा के तीनों बहिन के एगो शर्त छै की? पहले हाथ पर हाथ दऽ। की बात छियै? छै ने चल हाथ पर हाथ देलियै। हाथ पर हाथ देलह। हां एगो शर्त ई छै कि तू अपना भैया भाभी के नाम से मजाके में एगो चिट्ठी लिख दो। चिट्ठी? हाँ। कथी ले है? बतावे चिट्ठी लेके हाँ। हमर घर जे करे जेते ने वो गेट पर के टांग दियो। हाँ। लिख दिया चिट्ठी में भैया सादर प्रणाम। हाँ। बोला आप अगर कोहबर करते हैं हाँ। पत्नी के साथ नहीं माँ बहन के साथ करते हैं। हाँ। अगर आप खाना खाते हैं तो गौ के मांस, पानी पीते हैं तो गौ की रक्त। समझ लो? हाँ। इस चिट्ठी को पढ़ते हुए आप 12 बरस के लिए बनी चले जाए। सखी तुम सही बात बतेलो हंसी मजाक में लेकिन ई बात अपना के 4 गोरे से 5 गोरे नहीं जानना चाहिए। कोई नहीं जानते क्या तो हमार भैया गुस्सा छे। ठीके छै सुना हम चिट्ठी लिख के दै छियै भैया के कोहबर घर में दे देबै समझलो? आ तोरा आर के जा। ठीके छै। ए गोलकी देवी चल जा यार जा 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 ना ओला जा ना तोरा आर के। यो मास्टर साहब एक बार फटा क्या ना बोले छै कुछो देखलो ना तोर बहिन विदागरी भए गेलै कम से कम एगो दूध के औंठियो देलका तोर बहिन हमरा। ठीके छै।